नमस्कार दर्शक वृंद, अपने सब सब विनम्र अनुरोध, अपने सब चंदन मिश्रा चैनल का अगर अपने सबके वीडियो नीक लगैया तो सब्सक्राइब करू, लाइक करू आ कमेंट करू। धन्यवाद। बोलिए ए फोर एप्पल है जाओ आइए बी फोर। ये एकटा बात कहू? हाँ। आइ बौआ कहैत रहे आबै बला। हाँ। ये हमर नहीं। तो ककर छियो? शिवम भैया के। शिवम भैया के। ए, बड़का के छी। तू अपन निकालता। सुनू ने, बौआ कहैत रहे आइ आबै बला छै, कखन एतै बौआ यौ? भैया री। हाँ भाई, अहाँ के छोटका। भैया इंजीनियर पास कै गेले, आब आबि रहल छै, फोन करना रे। आइ फोन केने रहे? हाँ, अपनो छड़ा के इंजीनियर बनेबै। तऽ उ तऽ अखन तऽ छोटे छै ने, अखन पढ़िते छै, लेकिन बाद में बनेबै इंजीनियर। हाँ। हाँ, ताब अखन पढ़ल लिखल दियौ आ उ छोटका बौआ आबै आबै देते गाड़ी पकड़ लेना छै। ए तऽ ओकरा लए कुछो कुछो नहि ला देबै ओतऽ से बाजार से माछ मो? ये तऽ तै ने कथी खेतै, माछ खेतै कि माछ? हेतै तब हम दालि केना लै छी, तुरन्ते भए जेतै। लिख तऽ ए फोर नहीं आवे। बी फोर। बी फोर बॉल कही ना रे, ए फोर एप्पल। हाँ। आ सी फोर कैट। आ डी फोर डॉग। आ ओहि पर से की होइ छै? एलिफेंट। ई फोर एलिफेंट। आ ओहि पर से जी। जी फोर हाउस। हाउस। हाउस होइ छै ने या हम हॉर्स होइ छै कि हॉर्स होइ छै? हाउस हाउस। बौआ रे निकाल दियौ। किताब रख, किताब रख। किताब हेतै ए फोर एप्पल वाला, निकाल दियौ तऽ। बोर्डिंगो स्कूल में की सब पढ़बै छै मास्टर थाहे ने बेटी। अहाँके कहै छी यौ, कनि भोरमे उठि के कनि पढ़ेबो करू धिया पुता के, ओ छै ने तऽ देखलियै तऽ लाबी तऽ कॉपी बापो लग किताब में बटा गत्ता बेटो लग लगा बटा। लेतै से नहि छै। की लगेतै किताब में गत्ता? अहाँ रहै छै भरि दिन तऽ घुमै फिरे। आबि गेलियै पटना? हाँ, यहाँ घर छियै। ओ भैया। ओहो। बौआ एलै? बौआ खुश रहो। निकाल रहा, खुश रहो। निकाल रहा, भैया निकाल गोर रहा, लागै छ। निकाल रहा। केना समाचार है नमस्ते बाबू? कही। पढ़ाई लिखाई केहन चललै? महीना पास कहिना भऽ गेलै। पास भऽ गेलियै? आ हमर बौआ पास भऽ गेलै। आई के छी? हम दोस्त छियै। प्रणाम। प्रणाम। दोस्त। ए बैसू बैसू, हम पानि लाबि दै छी बौआ के। बड़ बैठ ना गरम। कुर्सी पर बैठ ना। गरम यऽ। बैठू, बैठू ना। मने ठंडा यऽ बौआ। हाँ, बैठू ना। अथी नहि, कुर्सी तुर्सी लाबऽ ने भुइयाँ मे। ए यार, बोरा छै, सरिया लिअ। लेना। हैया लिअ बौआ, बैठू। बस में आबै छलियै ने। अरे वाह। बैठू, हम पानि लाबि दै रामलाल छी, भैया। बैठू। कुर्सी नहि बस यऽ। में नहि आबै छै छलियै कुर्सी, ने बोरे छै। हाँ। तऽ वही सीट पर जे बैठल रहे ने, बैठू ने। ताहि दुआरे। बाप रे, कते सुंदर लगै छै। हौ भैया, कुर्सी लाबऽ ने। हाँ, एहि पर बैठू ने, कोनो रा, बात रा, नहि। कोट रा। पैंट लगेने छी। अरे माटि लागि जाइत रहै छै, बैसू पार्टनर। की हेतै माटि? हम अहाँ तऽ किसान के धिया पुता छियै ने, माटिे लग भैया बैठू ये बौआ, अहाँ इंजीनियरे पढ़ै छ? पढ़ै छियै ने। बैठू। हमरा से हेलो। 5 रोल नंबर पछाड़ी है इंजीनियर में ही। आब इंजीनियर भेलियै तऽ कनि स्टैंडर्ड। हाँ तऽ कमा कऽ घर दुआर बनाब ने। बैठू, अरे बैठ बुआ, अरे बैठ, अरे बैठ ना। शांत रह ने भैया, कते अथी रामलाल करै छह? भैया। कुर्सी लाबि देलियै? अरे बाप रे बाप, पानि दियौ। दूरा पर से लाबि देलियै कुर्सी। लिअ बौआ, लिअ, पीऊ। फ्रिज के पानि नहि यऽ? बाप रे। यो बौआ तऽ पूरे बदल गेल छै, ग्राम के पानि नहि पीता, कहै छै फ्रिज के पानि पीबै। फ्रिज का पानि गला खराब कर छै, अहाँ पी लेना। नहि नहि नहि। ल, हम ही पी लै छी। पी लिअ बौआ। बाप रे बाप। पी पी, तोरा तऽ ओहो नहि भेटै छै ने। मन होइ छै देखते रही। कते सुंदर गाछ ने बौआ। इंजीनियर नमस्कार। कते इंजीनियर नीक कोट, कते नीक ई अरे वाह। पेन जूता कते सुंदर। बौआ पूरा चेंज भए गेल छै नहि यो? चश्मा भैया। देखी कते सुंदर छै। महग छै कनि। चश्मा महग छै? हाँ, बैसू ने, बैसू। ए चश्मा महग छ? ई कथी कनि नीक से कनि पेंट शर्ट पेंट के रहिता तऽ नहि हेतिया? तू कथी विभाग के इंजीनियर छी? हम रोड विभाग के इंजीनियर। आ हम छियै किसान विभाग के इंजीनियर। धू तू मजाक। तोहर ड्रेस छै कोट पैंट टाई, हमर ड्रेस छै धोती गंजी गमछी नंगी। और भैया बड़ मजाक करैत रहै छै। हाँ मजाक बौआ, कर सही दिया। बात कहै छी, ठीके तोहर कहै नाम बौआ। की भेला बुआ? हमर हाँ। चूसालाल। चूसालाल। नीके हाँ। नाम छै की? हाँ, नाम नीके छै बुआ रे। हमरा में से चूसालाल देखती अंकल का नमस्कार करी दा। नमस्कार बुआ। ये हमर छोटका बेटा। छोटका? हाँ, बड़का खेले गेल छै। क्या गो बेटा यहाँ? दुईटा बेटा छै, शिवम आ सुंदरम। अच्छा, शिवम आ सुंदरम। हाँ, ई एवरी दाबी एक क्लास फाइन के दुई क्लास में गेली। अच्छा अच्छा। देखे नहि छियै बहु बता, बताह भऽ गेल छै, घर में रहि के कोनो अथी नहि हाय छै। बोर्डिंग अहाँ जे स्कूल छै ने, अहाँ जे ओतऽ इंजीनियरिंग कम्प्लीट केलियै, अपना से कमाओ, बढ़िया से घर बनाओ, ओकरो आरो को बढ़िया हमरा स्कूल में लागैए बौआ पढ़ाओ। कुछ चेंज नहि भए गेल ये। हाँ। देखियौ, सोच कनि बड़का बड़का रखने ये, देखियौ। बड़का बड़का सोच। इंजीनियर भेलै तऽ बड़का सोच रहतै ना। आ कुछ गलत नहीं ने बुझै अहाँके ना। सोच में? कोनो गलत। पार्टनर तऽ पार्टनरे है, लेकिन देखती लिखै छलै हमरा से। तोरा सा? हँ। पास तू लेकिन अगर भेलै, पास भेलै ने लेकिन। तू अगर मतलब टैलेंट छी। टैलेंट के कॉलेज में टॉप करै छलियै हम। अरे वाह रे ई तऽ वाह! अहाँके नाम रोशन करलक हाथ ने। मिलाओ। हम पैसा ओते कैला मांगै छलियै? टॉप करै छलियै ने। हाँ। सर सबके खिबऽ पड़ै छलै बहुते। बौआ रे। हाँ हाँ। एकटा हिसाब हम पूछबा। तू अखन गर्मी लगे, हमरा नहि पूछ, हमरा अथी पूछ ने। हाँ। देखियो, हिसाब तऽ पूछऽ पड़तै ने, टेस्ट करबै ने अपना भाई का। तऽ पुछियौ ने, बहुते पैसा आओर दै छियै, खर्चा करै छियै। पूछऽ पड़तै ने। हमरा से देखती लिखे, एकरे पूछा ना। खेती पाती सब चीज बंकी वाह। कए के जेकरा पढ़ेलियै तऽ कम से कम तऽ पूछऽ पड़लै ने जवाब। बौआ रे, सिविल इंजीनियर छी? रोड विभाग के इंजीनियर। से ओकरे कहै छै। हाँ। सिविल। सिविल इंजीनियर कहै छै। 3 किलो रोड बनै छै। 3 किलोमीटर होइ छै, किलो नहि होइ हाँ। छै। वएह 3 किलोमीटर। हाँ, बुझ नहि ने पढ़लकै या। अच्छा, कह ने दियौ, कह ने कह। हम नहिये पढ़ल छी ने। हाँ। सुपरवाइजर में 3 महीना काम करने छी। सुपरवाइजर तऽ ई लेबर नहि होइ छै, ओहो सब काम ई अच्छा। लेबर- अच्छा, लेबर। कहियौ कहियौ। बाप रे, बौआ के हे घाम चुबै छै, एकरा अचरा लगा पोछि दियौ तऽ लऽ कपाल। बुआ, पोछि दै छी, लऽ लऽ। गर्दा तर्दा लगल हेतै, हम रुमाल छै, रुमाल निकाल तऽ कतऽ छै? पोछि दै छी। गर्दा की हेती बौआ, लऽ ने, पोछि दै छी। ई गर्दा माटि से तू इंजीनियर बनली आ गर्दा भए गेलो अखनी रे। एलर्जी भऽ जाइ छै, से बात नहि ने सोचा, कनि एलर्जी निकलि जाइत रहै छै की, ताहि दुआरे। ए आई। गंदगी जे सजै छै ने, माटि आओर जे लगल रहै छै ने, माटि गोबर फलना चिलना धूल कन ओ सब लगल रहै छै, ओ लगबै छै ने, एलर्जी भए जाइ। आइयो। पार्टनर के तोरा सर्दी के भए जाइ माटि छै। के टीका लगबै छियै तऽ आओर सोना उपजै छै रे, तोरा एलर्जी भए जाइ छै। आइयो। एसी में रहै छै ने, देखै छियै कते पार्टनर के पसीना चुबै छै। अही माटि। हाँ, देखियौ, हमरा पसीना चलै छै। अही माटि में, अही आंचल में लढ़ा के बौआ अच्छा, के जे कुछ। बड़का बौआ रे। पढ़ेलियै, पढ़ेलियै लिखेलियै, आइ कहै छै ई माटि भए गेलै, गंदा लगल छै, एलर्जी हेतै, देखियौ केहन बात। अच्छा, एलर्जी सही चलि जइह अपन बहुरिया के लए कऽ, बियाह कऽ देबौ, ओने रियो। आइ बोरिया लए कतऽ जेतै? एहिठिन रहतै बोरिया की ओ अपन कमेतै तमेतै? एलर्जी वाला बहुरियो भए जेतै समस्या। बौआ रे। कह ने, कह। 3 किलोमीटर रोड में कै ट्रक लगे छै गिट्टी आ कै ट्रक माटि? 3 किलोमीटर एते सजिलो सजे और देखती मारै छलै, कहि देते। अहाँके पूछै, अहाँ कहियौ ने। 3 किलोमीटर में आइ काल्हि 3 किलोमीटर नहि बनै छै, 10-15 घुमै जाइ छी किलोमीटर रे। बनल। जो दूरा पर खेलिए। 10-15 किलोमीटर बनल, 20 किलोमीटर, 3 किलोमीटर कनि कम भऽ गेलै। हमसब कहियो एहन बनौलियै नहि, केहन प्रैक्टिकल, कहियो एहन प्रैक्टिकलो नहि भेलै भैया। आयो चूसालाल। यौ, तऽ जेहने 15 किलोमीटर आ तेहने 3 किलोमीटर, तऽ वाह! ओकरे काटि कऽ कम कए देबै। अरे, तू छ असली इंजीनियर। एकरा पढ़ा लिखा के कोनो काम भेल या अहाँ से कनि सोचै छियै? अच्छा, 6 किलोमीटर में क्या सौ ट्रैक्टर माटि लगै छै आ कते गिट्टी लगै छै आ कते ग्रेवल लगै छै? 6 किलोमीटरमे? हाँ। 6 किलोमीटरमे तोरा है, छोड़ ने ई बात सब। कहलियै भैया, कनि कॉलेजमे पार्टी करैके छलै, पास भेलियै ने, टॉप केलियै, कनि पार्टी करैके छलै। एकटा बात तऽ पूछू ने? कनि रो। 10-15 हजार कनि देतह पैसा, कनि काम छलै। बौआ रे। की भेली? ई कोट के दाम कते छौ? कोटके दाम? हाँ। ये 16 हजार हेतै, नहि, 16, 16 हजार है। आ पेंट के? एकर 11 ही 11 हजार, 11 हजार। आ जूता के? एकर छै 3 हजार। आ टाई कतेक लगेने छ? ई 25 छै के, ब्रांडेड टाई, टाई छै, नीक कंपनी के अच्छा। टाई। अच्छा, ब्रांडेड। हाँ हाँ। आ चश्मा? चश्मा चश्मा तऽ अनमोल छै हमर। कते के? 55 सए मे लेना छै। 200 थप्पा पड़लै, फेरो 5700। 5700? हाँ। ओहि सबके दाम याद छौ? 3 किलोमीटर आ 1 किलोमीटर रोड में कते ग्रेवल, कते माटि लगतै, से याद नहि छौ? याद करैत करैत कनि हैंग भऽ गेल छै माइंड, बुझलक ने, पूरे फुल। तू जे छै सब दिना कोटे पेंट आ जूते पर सुरता देलही। तू जे छै इंजीनियर पास नहि केली, बुझली? सुनू ने। ए रामलाल भैया ई इंजीनियरिंग में फेल भए गेलियै पास हमही टा भेलियै यऽ। ए अहाँ से जे पैसा मांगैया दोबारा ई नाम लिखायत ताहि रे दुआरे कपड़ जरुआ रे रे नाम बुड़ेला रे कपड़ जरुआ तऽ सही गप कहऽ पड़तै ने सही गप भाग तू हमरा अंगना से भाग रे कपड़ जरुआ ये सारा भाग। खेत बन की भाग जाके जगह रे। पढ़लिए लिखलिए भाग रे भाग रे कपड़ जरुआ भाग जाओ भाग। भागू घर से निकलिए कोई हो नहीं अब हमरा घर में रे कोई बउआ। देखने वाला नहीं। की भैया कप्पर तू जरुआ पास कर लिया हम पास कर तोरा लिया। ने किछो करबो तू ने डरा हम पास खाली केलियै। बिगाल की एकरा कहैत रहिए जगह जमीन कोनो नहीं दियो बल्कि नहीं करू नहीं पढ़ेब बौआ के एसएलसी पास कल के भेल रहे त ई हमर बाप नहीं बुझै छलै सारा पर गहना जेवर घर तनिक बनल क्या के पढ़लिए लिखलिए से आई ई दल के बदल त रे से कहियो बौआ चुप भए जाना एहन सजा देतै छोटका भाई एकरा कहियो चुप त भए जाना, चुप भए जाना। हमर बाबू जे छै ने अरे डीहे डराले टोटल खेत पथार बेच के पड़ेली नीक भेल अहाँके कहलिए इंजीनियर हेते हमर भाय हमरो जीवन स्तर के ऊपर उठात रे चुसाला चुप ना चुप ना की करबा हमहूँ छोटे भए छियै रामलाल भैया रामलाल भैया हौ हमर बाबू मालिक में हरवाही करे छै कनिए कनिए के रुपैआ पठाबै छै तऽ हमरो तऽ तहिना सोच छलै सोच ओकर गड़बड़ भए अरे गेलै 5 टका मांगे छलिए तऽ 50 टका दै छलिए रे चुसाला अरे चुप भए काटि रे एकरा जगह जमीन चुप नहि भए जा, बन की चुप भए करू सारा जगह जमीन चुप भए बन जा। क्या के चुप भए जा ना, की करबा ओकर तू तऽ साले जे ओ नीक हेतै आगू बढ़तै लेकिन ओकर सोच बढ़िया नहि रहलै ने उ खाली कोटे पेंट में सब दिन रह एले त पढ़ते लिखते की ए, कपड़ा रहबे कर छलै महीना में तऽ तीन रंग के ड्रेस किनै छलै से कहियो कर भए के कहियो ना एकोटा फिल्म नहि छोड़ै छलै ओकर सिंपल लिविंग हाई थिंकिंग आ ओकर छै चुबन चुबन चुप भए जा एकरा कहै छै सिंपल लिविंग हाई थिंकिंग से देखियो एकर ड्रेस एहनो छै त पैर के पास में अरे भै होना चाहिए तऽ तोरा जो घरे सुसाला चुप भए जा बुझबै की चुप चुप भए जा अखनो ने हमरा भै कनिया के हर जगह हमर भै के तू देख के डहै छी मरै छी जरै छी से कहै छी आब तऽ जे भेलै आब की करबै एक बेर आओर ओकरा जोर कए कऽ जे छै ने पैसा जमा कए कऽ नाम लिखा दियौ आब एकटा टका ले देबो कान पकड़े छै नहि। ओहिना मोरा जरा बाहर मराओ चुप भए जा हमहूँ जाइ छियै अरे लुटि गेलियै रे रामलाल भैया। के छोड़ेतै पता छै रामलाल भैया। छोड़ेबै कते भै पड़तै आ नौकरी करतै ना तऽ जते गहना बनकी केने छी सब छोड़ा दे जगह जमीन छोड़ा दे से कर के अखनी जे आब की करतै एक रुपैआ। कर्ज में फंदा लगलै आब रामलाल बुझैया भैया ना। तू ध्यान नहि देलह जखन 500 रुपया मांगै छलह तऽ इतना तू 2500 दै छलह जे हमर भाईके कोनो दिक्कत नहि है अरे अरे बाप मर गेलै बाप के बदला बाप रे ये कहलिए दू आब की करै एलै? तऽ ओ आब पैसा बेसी देलक ताहि दुआरे एना भेलै यऽ पहिने तऽ कंट्रोल करऽ पड़ै छै ने अरे आब की लेला रे बेईमानवा भाग जो रे बेईमाना कोटे पे नाम के अंदर जाओ ना पढ़ा लिखा के अहाँके की भेल आ एहन दशा भऽ गई छी भैया गलती भऽ गेल बुझलक कि नहि आब माफ करऽ भैया हमरा माफ करऽ भैया भैया एक बेर माफ कए दऽ एक बेर माफ कए दऽ आब भैया माफ कऽ दे साचे कहै छियौ जते हम खर्च करिए ने एते हम जते हम लगेने छी सबटा बेच के अपना कमा के आब हम तोरा इंजीनियर पास कऽ के हम तोरा देखेबऽ तबे हम मुँह देखेबऽ बुझलक कि ने भैया भैया तो हमरा एक बेर माफ कऽ दे भैया माफ सब हम कऽ दे, बेच मारि माफ कए दे एक बेर भैया तोरा से जो माफिया जो रे बेईमानवा हम कौना गुजर काट लेबे लेकिन तू रे अपन लागी सोच रे भैया माफ कऽ दे ना हम पासे भऽ के एके बेर तोरा मुँह देखबो सब कुछ बेच बाच देबै अपना कमा के हम पढ़बै एक दू पैसा नहि लेबै तोरा से अरे हम। जो माँ भागले चलो जो बाद में जो। भाभी चलै छी हमरा की कहबै भाभी अहाँके खातिर हम धूल मट्टी कुछो नहि चल, बुझलियै भैया अब शांत भए जाओ जगह ना जमीन कुछो नहि बुझलियै आ तब अहाँके पढ़ेलियै एहन ने हमरा दिन देखेलियै अहाँ सारा संपत्ति बेच देलकै की भऽ रहल है आब घरमे आब एते सोचे से हेतै अहाँके जिंदगी एहन कटतै मन के आब मजबूत करू जे भेलै से भेलै ओ अपन भोगतै की करबै यार इंजीनियर